अहाँके अपन महत्वपूर्ण टाइम अहाँ सब अपन टिकटॉक पर टाइम पास करैत रहै छी और विभिन्न किसिम के बहुते जना सबके वीडियो देखै छी, लेकिन अहाँ खुद कुछ करला चाहै छी तऽ अहाँके जरूर यूट्यूब चैनल खोलऽके चाही और सेम वीडियो अहाँ सबके टिकटॉक और यूट्यूब में पोस्ट करऽ चाही ताकि आबऽ वाला समय में अहाँ सबके लागि एकदम इजी हो जाए पैसा कमाए के लागि। यदि अहाँ सब यूट्यूब से पैसा कमाए ला चाहै छी तऽ अखनते अहाँ सबके शुरुआत करऽ के चाही, किया तऽ अखनता जे है यूट्यूब पर पैसा कमानाइ एकदम सजीलो भऽ गेलै। जे यूट्यूब के क्राइटेरिया छलैया उ चीज जे है कम कऽ देलकै और अखनता जे है नया यूट्यूबर सबके लागि एकदम इजी भऽ गेलै पैसा कमाए के लागि, अपन चैनल के मोनिटाइज कराबऽ के लागि। यदि अहाँ सब टिकटॉक से पैसा कमाए ला चाहै छी या फिर यूट्यूब से पैसा कमाए ला चाहै छी तऽ अहाँ सबके जरूर वीडियो बनाबऽ के चाही, एकटा बढ़िया कंटेंट क्रिएट करऽ के चाही और अहाँ सबके यूट्यूब और टिकटॉक में जरूर पोस्ट करऽ के चाही ताकि आबऽ वाला समय में अहाँ सब धीरे धीरे पैसा कमा सकबै। तो यूट्यूब से पैसा कमाए के लागि यूट्यूब कंपनी एकटा क्राइटेरिया दऽ देने है प्रत्येक जना के लागि, जे 1000 सब्सक्राइबर और 4000 घंटा के वॉच टाइम जे अहाँ के कंप्लीट करऽ पड़त। लेकिन अखन तक जे है ओकरा कम कऽ देने छै। शॉर्ट वीडियो में जे छलैया 1000 सब्सक्राइबर और 10 मिलियन व्यूज, 10 मिलियन व्यूज और 1000 सब्सक्राइबर छलै, लेकिन ओकरो अखन तक जे है कम कऽ के नीचा कऽ देने है ताकि नया नया जतेक भी यूट्यूबर सब बनतै ओकरा सबके पैसा कमाए के लागि अपन चैनल पर मोनिटाइज करऽ के लागि इजी भऽ जेतै। तऽ चलू अहाँ सबके हम बता दै छी अखनता के जे क्राइटेरिया है नया यूट्यूबर के लागि उ कतेक है। ई चीज यूट्यूब 1 साल पहले जे है कहि देने छलै कि ई चीज जे है लागू होते आबऽ वाला दिन में और अखनता जे है लागू हुआ वाला है। अहाँ के जरूर जे है यूट्यूब अकाउंट खोलऽ के चाही और यूट्यूब पर वीडियो बनाबऽ के चाही। तऽ क्राइटेरिया अखनता के कथी, अहाँ के 3000 वॉच टाइम जे है पुगाबऽ पड़त और 500 सब्सक्राइबर पुगाबऽ पड़त। यते यदि अहाँ सब कंप्लीट कऽ लै छी तऽ अहाँ सबके चैनल मोनिटाइज भऽ जायत फर्स्ट ईयर के लागि। फर्स्ट ईयर के मतलब ई भऽ गेल कि अहाँ एड से पैसा नहीं कमाइ सकबै, लेकिन आरो जे अन्य स्रोत सब है यूट्यूब पर पैसा कमाए के लागि, तेना ज्वाइन बटन भऽ गेल, शॉपिंग वगैरह भऽ गेल, मेंबरशिप पर सब भऽ गेल, बहुते चीज है यूट्यूब से पैसा कमाए वाला सिस्टम सब है, उ चीज के लागि अहाँ सब एलिजिबल भऽ जेबै। तेनाहिते शॉर्ट वीडियो के लागि ओहि ला अहाँ सब 3 मिलियन व्यूज यदि मात्रे अहाँ सब कंप्लीट कऽ लै छी और 500 सब्सक्राइबर यदि अहाँ सब कंप्लीट कऽ लै छी तऽ अहाँ सब अपन चैनल मोनिटाइज करऽ के लागि एकदम एलिजिबल भऽ जाइ छै और ओहिके बादमे अहाँ सब एक्स्ट्रा यूट्यूब मनी कमाबि सकै छी। लेकिन अहाँ सबके यूट्यूब एड से पैसा कमाए के लागि अहाँके यूट्यूब चैनल पर 4000 घंटा वॉच टाइम और 1000 सब्सक्राइबर कंप्लीट भऽ जायत तऽ अहाँ सबके जे है नोटिफिकेशन चलि आयत और अहाँ जे है अपन वही एड से पैसा, यूट्यूब एड से पैसा कमाबि सकै छी। अहाँ सबके मैथिली में ई वीडियो सब बहुत कम मिलत, ताहि दुआरे हम मैथिली में अहाँ सबके ई वीडियो बना के जे है देखाबि रहल छी और आबऽ वाला दिन में सेहो अहाँ सबके टिकटॉक पर और हमरा यूट्यूब चैनल पर नागेंद्र यूट्यूबर नाम के चैनल है, वही चैनल पर अहाँ सबके ई वीडियो सब जे है मैथिली में एकदम शुद्ध तरीका से भेट जाए। यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लागल तऽ वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कऽ देबै।